आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरैक। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही स आही सनिहाल गायब परम पद पायब यो। यीशु जी सनिहाल गायब परम पद पायब यो। यीशु जी स यीशु जी सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। शूली पर चढ़ि कऽ अहाँ प्राण गमैलो। शूली पर चढ़ि कऽ अहाँ प्राण गमैलो। मनुख जाति के आश पुरौलो। मनुख जाति के आश पुरौलो। एहन पावन ने हमरा से कैलो। एहन पावन ने हमरा से कैलो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही स आही सनिहाल गायब परम पद पायब। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। आजुक दिन हमरा सब जकरियाक पोथी तकर 10 अध्याय तकर 5 पद सँ लऽ कऽ 12 पद धरि देखब। एहिठाम एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कोनाक पाथरक बहुत बृहत अर्थ अछि। ई बड़ अद्भुत तस्वीरक प्रस्तुत करैत अछि। ध्यान दियौक, भविष्यवक्ता यशायाह एहि सम्बन्ध में कहैत छथिन। जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तऽ हमरा संगे देखियौक यशायाहक पोथी 28 अध्याय तकर 16 पद के। एतत् प्रभु यहोवा एना कहैत छथि, देखियौक हम सियोन में नेवक एकटा पाथर राखलहुँ हेँ, एकटा परखल पाथर, कोनाक अनमोल और अति दृढ़ नेवक योग्य पाथर, आ जे केओ विश्वास राखैत छथि ओ उतावला नहि होइत छथि। यशायाहक पोथी तकर 28 अध्याय तकर 16 पद में हमरा लोकनि एहि बातक देखैत छी। आ जे विश्वास करैत छथि ओ कहियो जल्दीबाजी नहि करताह, किएक तऽ कोनाक पाथर थिकाह के, अर्थात प्रभु यीशु मसीह। पतरस सेहो एहि बातक कोट करैत छथि। पहिल पतरसक पोथी तकर 2 अध्याय तकर 6 पद क अहाँ देख सकैत छी। 6 पद में एहि बातक बताओल गेल अछि। एहि दुआरे पवित्र शास्त्र में सेहो आयल अछि, देखियौक हम सियोन में कोनाक सिराक चुनल आर बहुमूल्य पाथरक राखै छी, आ जे ओहि पाथर पर विश्वास करताह ओ कोनो रीति सँ लज्जित नहि होइता। पहिल पतरसक पोथी 2 अध्याय तकर 6 पद में हमरा लोकनि एहि बातक देखै छी। पतरस एहि बातक और साफ कऽ दैत छथि जे कोनाक पाथर प्रभु यीशु मसीह थिकाह, ओ बड बहुमूल्य पाथर थिकाह, आ जे हुनका ऊपर विश्वास करताह ओ कहियो लज्जित नहि होइता। आ यशायाह एहि बातक अपन अभिव्यक्ति में कहैत छथि, ओ कहियो देरी नहि करताह। ई दुनू लगभग एके विचारक अपना अपना हिसाबे राखैत छथि। एहिठाम हमरा लोकनि प्रभुक वचनक ओहि विचार के देखै छी जे आगाढ़, गूढ़, गुप्त आ धुंधला सत्य के उजागर कऽ दैत अछि। हमर मित्रवर, जाय काल में हमरा सब रहैत छी ओहि गुप्त बातक की उत्तर अछि? ओ तऽ शैतानिक अछि। हाँ, प्रथम स्थान पर हमरा सभक किछु करबाक अछि, हमरा सभक बिचमानी करबाक अछि, ओ दोसर हमरा सभक परमेश्वरक नजीकी में रहबाक अछि आर यीशुक संगे व्यक्तिगत रूपे रहबाक अछि। एहिठाम जकरिया ओहि गुप्त में बिताबय वाला कालक विषय में बाजैत छथि आ उत्तर देबाक अछि जे कोनाक पाथर सँ वहाँ परिचित कोनाक होयब। दोसर गप में अहाँ कोनाक पाथर सँ परिचित होयब। हमरा सभक एहि बातक कल्पना नहि करबाक अछि जे गुप्त शक्ति हमरा सभक धोखा दऽ देतैक, अर्थात हमरा सभक ठगि लेत। अपन काल में ग्रीक लोकक बड़ बुधियार मनुख छलाह। ध्यान दियौक, अपन काल में ग्रीक लोक बड़ बुधियार मनुख छलाह। एहिके बादो ओ सब लगातार बराबरे एहि तरहक बात में फंसैत छलखिन कि लोग हुनका कोनो ने कोनो तरह फंसा दैत छलनि। आ जेना जेना हुनक पुरोहित कहलनि ओही तरह ओ कयलाह। ओहिठाम हमरा लोकनि दीपीय के गुफा में किछु होइत अछि आ या तऽ ओतऽ ग्रीक सेना के आगाँ के कऽ देतैक बा राजगद्दी पर सँ केकरो उतारि लेलक और यह बात इतिहासक पाठ्यक्रमक बदलि देतैक। आ जँ अहाँ विचार करब तऽ एकटा अलौकिक कल्पना मात्र छल, मुदा हम बाजब जे अहाँ गलत छी। मुदा हम ई माननाइ नहि तैयार छी जे शैतान ग्रीक साम्राज्यक प्रयोग कऽ रहल छलाह। ओ सब भटक गेल रहैत। हम बड़ जोर लगा कऽ एहि बातक बाजै छी जे हमर पैघ देशक अगुआ सब गलत जगह सँ काज कऽ रहल छथि, गलत बात सँ मंत्रणा लऽ रहल छथि। हम बहुत लोक सँ एहि बातक बतेलहुँ हें, मुदा केओ व्यवहारिक रूपे हमर कथा के सुनबाक लेल तैयार नहि छथि। प्रभु के एकटा महान दास अपन अभिव्यक्ति में अपन बातक बता रहल छथि कि ओ कतेक दुखी छथि कि हुनक देश किएक एम्हर ओम्हर जा रहल अछि। हमरा सभक की करबाक अछि? तहन हमरा सभक की करबाक अछि? हमरा सभक प्रभु यीशु मसीह के व्यक्तित्व के तरफ फिरबाक अछि, तकरे आवश्यकता अछि। आ तो कोनाक और तकरा बाद तो कोनाक पाथर के थिकाह, एहि बातक हमरा लोकनि जानै छी। ओ तऽ नेव छथि जाहि पर हमरा सब आराम कऽ सकैत छी, मुदा जे एहि बातक ऊपर विश्वास करैत छथि ओ बहुत बहुमूल्य छथि। मुदा हुनका सभक लेल जे विश्वास नहि करैत छथिन ई कोनो बात नहि अछि। मुदा ओ पाथर जिनका राजमिस्त्री अयोग्य ठहरा देने छलनि, ठीक वएह पाथर कोनाक पाथर ठहरलैत और वएह नेवक पाथर बनलाह और वएह वाचाक चट्टान बनलाह आ हुनके लेल जे वचनक ऊपर विश्वास करैत छथि। पहिल पत्रसक पोथी 2 अध्याय तकर 7 पद में आ तकर 8 पद में अहाँ एहि बातक देख सकैत छी। एतद अहाँक लेल जे विश्वास करैत छी ओ तऽ बहुमूल्य छथि, मुदा जे विश्वास नहि करैत छथि हुनका लेल जाय पाथरक राजमिस्त्री निकम्मा ठहरेने छलाह वएह कोनाक सिरा भऽ गेल आर ठेस लगबऽ वाला पाथर आ ठोकर के चट्टान भऽ गेल छथि, किएक तऽ ओ तऽ वचनक नहि माने के ठोकर खाइत छथि आर एहि बातक लेल ओ ठहरावल सेहो गेल छलाह। पहिल पत्रसक पोथी 2 अध्याय तकर 7 पद में और 8 पद में हमरा लोकनि एहि बातक देखलहुँ हें। आ जहन केओ सत्यक ठुकराबैत छथि, जहन केओ सत्य सँ स्वयं के मुंह फेर लैत छथि, परमेश्वर हुनका एहि बातक लेल पठा दैत छनि। दोसर थेसलोनिकोक पोथी तकर 2 अध्याय आ तकर 11 पदक सेहो अहाँ देख सकैत छी। एहि दुआरे परमेश्वर हुनका में एकटा झूठा देबऽ वाला सामर्थ्य के आत्मा के पठौलथि जे ओ झूठ के प्रतीति करैत। एहि बातक हमरा लोकनि देखै छी दोसर थेसलोनिकोक पोथी तकर 2 अध्याय के पद 11 में। आरो सिद्ध एखनो प्रक्रिया में नहि छथि। प्रभु यीशु मसीह एकटा बड़ अजीब अभिव्यक्ति एहिठाम देलनि, जहन ओ स्वयं के पाथर कहलनि। आब जे केओ एहि पाथरक ऊपर खसताह ओ चकनाचूर भऽ जेताह। देखियौ मत्ती रचित सुसमाचार तकर 21 अध्याय आ तकर 44 पद में। आ जे एहि पाथर पर खसताह ओ चकनाचूर भऽ जेता आर जिनका ऊपर ओ खसताह तकरा ओ पीस देतैक। मत्ती रचित सुसमाचार 21 अध्याय के 44 पद में हमरा लोकनि ई बातक पढ़ैत छी। अहाँक संगे की होइत ई बात अहाँक समर्पणक ऊपर निर्भर करैत अछि जे अहाँ ओहि पाथरक विषय में की सोचैत छी। अहाँ ओहि पर खसि सकैत छी बा ओ अहाँक ऊपर खसताह, एहि बातक ऊपर ध्यान देबाक आवश्यकता अछि। अहाँ हुनका ऊपर विश्वास कऽ सकैत छी बा हुनका ऊपर निर्भर कऽ सकैत छी आ आराम सेहो कऽ सकैत छी। एकर अर्थ अछि जे अहाँ दूर गेल छी आर आब अहाँ हुनका ऊपर विश्वास नहि करबाक अहाँक ऊपर विश्वास करियौक। मुदा अहाँ जँ अहाँ हुनका तिरस्कृत कऽ देलियनि तऽ ओ पाथर बनि जेताह आर ओ अहाँक ऊपर खसताह आर ओ अहाँक चकनाचूर कऽ देताह। दोसर शब्द में अहाँक न्याय बनऽ जा रहल छथि, अर्थात प्रभु यीशु मसीह अहाँक न्यायी बनऽ जा रहल छथि। दानियल एहि बातक अपन भविष्यवाणी में अपन पोथी 2 अध्याय में बखान कयने छथि। हुनका काल में अर्थात हुनक कालक दर्शन में एहि बातक बताल गेल छलनि जे गैर यहूदी दुनियाक अंत में होइत अछि जहन एकटा पाथर बिनु हाथे के कटि जेतैक। एहि बातक दर्शन दानियल अपन पोथी में बतौने छथि, ओ देखने छलाह। ई बात प्रभु यीशु मसीह के प्रतिनिधित्व करैत अछि। ओ संपूर्ण धरती के न्याय करताह। प्रत्येक सरकारक हम प्रत्येक मनुख जे परमेश्वरक विरुद्ध में बवाल करतैत ओ फिसल जेताह। ओ तऽ ओही तरहक पाथर थिकाह। आर आब तऽ जकरियाह हुनका खाली कोनक पाथर नहि कहैत छथिन, मुदा ओ तऽ कहैत छथि जे हुनका मे सँ न्याय निकसतैक। ई एकटा बड रुचिकर शब्द अछि। ई तऽ अर्थात काँटी तऽ शंभू के मजबूत कऽ देतैक जाहि सँ ओ खसैत अछि। अर्थात उजाड़ी स्तनक के मिलाप वाला तंबू में इसराइली सबक सामर्थ्य में तंबू के कांटी के विषय में ओ गप कऽ रहल छथि, किएक तऽ कांटी तंबू के मजबूत कऽ दैत अछि जाहि सँ ओ खसैक नहि। ओ एहि कांटी के प्रयोग तंबू के मजबूती सँ कयने छथि, अर्थात वएह कांटी ओहि तंबू के मजबूती सँ धेने अछि जे विचार तंबू के उड़ा कऽ नहि लऽ जायक, और ओ सब कांटी के बालू में धसा कऽ मजबूती प्रदान करैत छलाह। आर एहिठाम कांटी मसीह यीशु के तस्वीरक प्रस्तुत करैत अछि। ओ एहिठाम तंबू के कांटी के रूप में बा आन कांटी के रूप में प्रस्तुत कयल गेल छथि। ओ तऽ ओ छथि जे बातक प्रक्रिया आ पकड़ि कऽ राखैत छथि आ हमरा सभक हुनक अनुसरण करबाक छनि आवश्यकता अछि। यह तऽ हमरा सभक विश्वासी के निशानी अछि कि हमरा लोकनि हुनका ऊपर विश्वास राखैत छी, अन्यथा हमरा सभक विश्वास कतऽ गेल। ओ तऽ इएह बड अद्भुत तस्वीरक हुनक छनि। ओ कांटी वा खुट्टा दोसरे रूपे प्रयोग में आनल जाइत अछि। एकटा तंबूक खुट्टाक अंदर में प्रयोग कयल जाइत अछि जे तंबू खसैक नहि। स्त्री अपन जेवर क ओहि पर टांगि कऽ राखैत अछि आर पुरुष अपन कीमती सामान क ओहि बात सँ मसीह यीशु क तस्वीरक दर्शाबैत अछि जे हमरा सब हुनका ऊपर सब प्रकारक बातक लेल लटकि सकलहुँ हैं आ हुनका महिमा दऽ सकलहुँ, अर्थात प्रभु यीशु मसीह के महिमा दऽ सकलहुँ हैं। यशायाह पोथी तकर 22 अध्याय तकर 22 पद आ 23 पद में कने अहाँ एहि बातक देख सकैत छी, पढ़ि कऽ सत्यापित सेहो कऽ सकैत छी। हम दाऊदक घरानाक चाभी, ध्यान दियौक, हम दाऊदक घरानाक चाभी हुनके कान्हा पर राखब आ ओ आर ओ खोलताह आर केओ बन नहि कऽ सकता आ ओ बन करताह तऽ केओ खोलि नहि सकैत छथि। हम हुनक अर्थात हम हुनका दृढ़ स्थान में खूंटी के जकाँ गाड़ब और ओ अपन पिताक घराना क लेल वैभवक कारण ठहरताह। यशायाह पोथी 22 अध्याय तकर 22 पद आ 23 पद में हमरा लोकनि एहि बातक देखै छी। एना त ई भविष्यवाणी एलकेमक दिस निर्देशन करैत अछि। प्रकाशनक पोथी 3 अध्याय तकर 7 पदक करे अहाँ देखियौक। बताओल गेल अछि जे अंतिम पूर्णता मसीह यीशु में संभव अछि। सोच गप में अंतिम पूर्णता प्रभु यीशु मसीह में संभव अछि, आन ठाम नहि अछि। एहिठाम हमरा लोकनि एहि बातक देखै छी। फलादियाक कलिसियाक दूतक ई लिखियौक जे पवित्र और सत छथि आ जे दाऊदक कुंजी के राखैत छथि, जिनका खोललाक ओ अंत बनि जेतैक वा बनि सकैत अछि और बन कैलाक केओ खोलि नहि सकैछ। ई ओ कहैत छथि जे प्रकाशनक पोथी 3 अध्याय तकर 7 पद में हमरा लोकनि एहि बातक देखैत छी। ई बात अर्थात ई बताबैत अछि जे अंतिम संपूर्णता स्वयं प्रभु यीशु मसीह के द्वारा होइत। ई तऽ वह छथि जे पिताक महिमाक गद्दी के कारण बनताह, ओ पिताक घरक दिस लऽ जेताह जे हुनक राजगद्दी बनि जायत आ मात्र हुनके में पिताक घरक सबटा बात निहित रहतैक आ मात्र हुनके में पिताक समस्त बातक महिमा के देखल जा सकैछ। हम जतेक बहुमूल्य बात अछि सबटा हुनके में समाहित होइत देखैत छी। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम पवित्र बाइबलक अध्ययन में देखैत छी जे प्रभुक महान दास संत पौलुस अपन अध्ययन में एहि बातक अनुभूत कऽ रहल छथि। ध्यान दियौक, जकरिया हुनका खाली कोनाक पाथरे टा ने प्रकट कऽ रहल छथि, मुदा ओ हुनका काँटी के रूप में सेहो प्रस्तुत कऽ रहल छथि, मुदा ओ हुनका एहि लूज में सेहो देख रहल छथि, प्रस्तुत कऽ रहल छथि, जकर अर्थ होइत अछि योद्धा और विजेता और एहि धरती पर सबटा अधर्मक मिटाबै वाला ओ कहता और स्वर्गक सेना हुनक अनुसरण कऽ रहल छथि। ओ एहि बातक बतौने छथि। शैतानी शक्ति के गिरावट वा गिरब जा रहल छथि, जेना भेल गलत अगुआ। दुनू धर्मी काज करैत अछि, मुदा एक मिथ्या एक सत्य। आर राजनीतिक अगुआ जिनका पशु बाजल जा सकै छै, किएक तऽ बहुत लोग अपन अभिव्यक्ति में हुनका एहि तरहक संज्ञा देने छथि। हम कहब उचित नहि, मुदा कहल जा सकैछ। ओ एहन वीरक समान होयता जे लड़ाई में अपन बैरी के सड़कक कोदा के जकाँ रोनते हुए ओ लड़ताह, किएक तऽ यहोवा हुनका संगे रहतथि। एहि कारणे ओ वीरता सँ लड़ता आर खराबक आशा एहिठाम टूटि जेतैक। जकरियाक पोथी तकर 10 अध्याय तकर 5 पद में हमरा लोकनि एहि महान आशा के देखै छी। ई बात महाकलेश के काल के अति गंभीर कार्य काल के विषय में कहैत अछि। परमेश्वर अपन लोकक अपन नियंत्रण में लेबऽ जा रहल छथि, किएक तऽ ओ सब एहि काल दऽ कऽ नहि जा सकैत छथि, किएक तऽ एहि कालक समाप्ति के समय में मसीह यीशु स्वयं एहि संसार में आबि जेथिन। किएक तऽ पछिला बरख में एहि बातक हमरा लोकनि देखने छलहुँ हेँ। मसीह यीशु के अस्वीकार ओ सब कऽ देने रहैत। वास्तव में हुनका सभक लेल कोनो आशा नहि छलनि, किएक तऽ ओ सभक दोस्ती शैतान सँ भऽ गेल रहनि आर हुनका सभक हृदय में परमेश्वरक प्रति कोनो तरहक प्रेम अखन धरि उपजल नहि रहनि। जहन तीतुस जे रोमी छलाह ओ यरूशलेमक देवारक AD 70 में खसा देने रहैत आर नगरीक नष्ट कऽ देने रहैक आर इसराइली लोकक संपूर्ण संसार में तितर बितर भऽ गेलैक। ई तऽ सामान्यतः समस्त बाइबिल के व्याख्याता विश्वास करैत छथि आ मानैत छथि आर एखनो एहि भूमि पर इसराइली सब पक्का रूपे नहि छथिन। ई तऽ पक्का नहि अछि, ई हमर विचार अछि, मुदा एहि बखान में एहि बातक तऽ ई अछि जे हो सब पुनः ओहि भूमि पर बसावल जेताह आर परमेश्वर स्वयं ओहि भूमि पर घुरि कऽ औताह आर जहन परमेश्वर हुनका ओहि भूमि पर घुरा कऽ अनतैथ तहन हुनका सभक आँखि सँ किछु समस्या नहि रहतनि, अर्थात हुनका सभक आँखि सँ कोनो तरहक समस्या देखाई नहि देतनि। हुनक पड़ोसी हुनक परीक्षा नहि लेतनि, मुदा जहन परमेश्वर हुनका सभक जौर करतथि तहन ओ सब ओहिठाम अस्थायी रूप सँ रहताह आर ओ सब संसारक लेल आशीषक कारण ठहरताह। हम यहूदाक घरानाक पराक्रमी बनायब और यूसुफक बाढ़ी के उद्धार करब। हमरा हुनका ऊपर दया आयल अछि, एहि कारणे हम हुनका घुरा कऽ आनि कऽ हुनके देश में बसायब आर ओ एहन होताह मानियोक हम मोन सँ हुनका नहि उतारलहुँ हेँ। हम हुनक परमेश्वर यहोवा थिकहुँ, एतद हम हुनक सुनि लेबिक। जकरियाक पोथी 10 अध्याय तकर 6 पद में हमरा लोकनि एहि बातक देखैत छी। परमेश्वर अन्याय नहि छथि, ओ न्याय करैत छथि आ सब बातक न्याय बड़ नीक रीति सँ करैत छथि। यहूदाक घराना दक्षिणी गणराज्य अछि और यूसुफक घराना ओ अछि जे उत्तरी गणराज्य अछि। एहि तरह पूरा राष्ट्र आनंद मनायत आर तकर हुनक समस्या खत्म भऽ जेतनि। ओहि आशीषक कारण ओ सब ठहरताह जे आशीष परमेश्वर हुनका सब गोटे के लेल राखने छथि। जकरिया के काल में जे छोटटा समूह घुरि के आयल छलाह ओहिमे समस्त गोत्रक लोग रहैत। हमरा सब एहि बातक जानै छी जे बेथेल सँ एकटा जत्था आयल रहैक आर ओ तऽ उत्तरी गणराज्यक राजधानी छल। हमरा लोकनि एहि बातक जानै छी कि बेथेल उत्तरी गणराज्यक के राजधानी छलैक। आर अब परमेश्वर किएक हुनका सभक एहि अंतराल में बचौताह, जाहि कालक हमरा सब अंतर्वीक्षाक काल कहैत छी। बड़ बढ़िया हुनक उत्तर छनि तीतुसक पोथी 3 अध्याय तकर 5 पद में अहाँ देख सकै छी। ओ हमर उद्धार कयलाह आ ओ हमर धर्मक काजक कारणे नहि जे हम अपने कयने छलहुँ हेँ, मुदा अपन दयाक अनुसार नवा ज्ञानक स्थापना और पवित्र आत्माक द्वारा हमरा नवा बनावल गेल कारणे, अर्थात यह कारण हमरा सभक लेल ठहरल। तीतुसक पोथी 3 अध्याय तकर 5 पद में हमरा लोकनि एहि बातक देखै छी। बड़ स्पष्टताक साथ परमेश्वर एहिठाम बाजि रहल छथि कि अहाँक नीक कर्मक कारणे नहि, मुदा अहाँक ऊपर दया एहि द्वारा हम कयलहुँ, किएक तऽ हमर हृदय अहाँक देख कऽ द्रवित भेल। ई हमर इच्छा छल। परमेश्वर दया करऽ मे बड़ धनी छथि। हुनका एहिठाम हमरा सभक बचेबाक लेल बहुत किछु छनि। शायद अहाँक बचेबाक लेल हुनका लग मे बहुत किछु सेहो छनि। एहि बातक हमरा एहिठाम देखबाक अछि। आर ई तऽ हुनक अनुग्रहक आधार पर ओहि काल मे सब केओ बजताह। पुरना नियमक आखिरी पोथी एहि बातक बताबैत अछि जे आखिरी पोथी थिक मलाकी मे। मलाकी लिखैत छथि कि परमेश्वर हवा मे चलि गेल छलाह और ओ लगभग 400 बरख धरि प्रसारण नहि कयलथि। ओहि शांतिक अंतराल मे इसराइली सब ओहि काल सँ बेसी दुखित भेलाह आ दुख उठौलथि। शायद ओ एहि बातक लिखक काल नहि बुझैत छलखिन। एना तऽ परमेश्वर ओहि 400 बरख धरि चुपचाप छलाह। मलाकी और मत्ती के काल मे यह अंतरण अछि। हमरा सभक लग मे बड़ नीक खुजल काल अछि, जाहि बातक भविष्यवाणी दानियलक पोथी मे मिलैत अछि। हमरा लोकनि एहि भविष्यवाणी के दानियलक पोथी मे देखैत छी आ ठीक ओही बातक एहिठाम जकरियाक पोथी मे देखाओल गेल अछि। ए प्रेमी लोग वीरक समान होइताह आ हुनक मोन एहन आनंदित होइतनि जेना दाख मधु सँ होइत अछि। ई देख कऽ हुनक धियापुता आनंद मनौताह आर हुनक मोन यहोवाक कारणे मगन होइतनि। जकरिया पोथी 10 अध्याय तकर 7 पद एहि बातक कहैत अछि। अब अहाँ एहि परिप्रेक्ष्य मे देख सकैत छी जे 10 गोत्रक लोक समाप्त भऽ गेलाह। ए प्रेम ओहि 10 मे सँ एक गोत्र अछि जिनका परमेश्वर उत्तरी इसराइली राष्ट्र मे देने छलाह। आ जौं अहाँ एहि बातक जांच करब, अर्थात जौं अहाँ एहि बातक परीक्षण करऽ चाहैत छी तऽ होशेक पोथी तकर 11 अध्याय आ तकर 8 पद के देख सकलहुँ हेँ। जौं अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तऽ अहाँ देख कऽ सत्यापित कऽ लिअ, अन्यथा लिख कऽ राखि लिअ। होशेक पोथी 11 अध्याय तकर 8 पद के बाद में देख लेब। हे प्रेम, हम अहाँक कोना के छोड़ि देब? हे इसराइल, हम कोना के अहाँक शत्रु के वश में कऽ देब? हम कोना के अहाँक आदमक जकाँ छोड़ि देब आर सेवा ईमक समान कऽ देब? हम हृदय तऽ अर्थात हमर हृदय तऽ उलट पुलट भऽ गेल, हमर मोन स्नेह के मारे पिघल गेल अछि। बड बढ़िया, परमेश्वर हुनका सभक नहि छोड़ने छथि, ओ सब नष्ट नहि भेल छथि। ई तऽ हुनक अनुग्रहक अनुसार छनि। ओ एकटा राष्ट्रक रूप में बचाव, अर्थात हुनका सभक एकटा राष्ट्रक रूप में बचा कऽ राखल गेल छनि। ए प्रेमी लोक तऽ शक्तिशाली लोक होताह। एकटा रिकॉर्ड एहि बातक बताबैत अछि जे ओ सब कोना के विजेता बनि कऽ उभरल छलाह। ओ ए प्रेमी लोकक विषय में योद्धाक जकाँ होइतेक एहि बातक बताओल गेल अछि। आब आजुक अध्ययन हमरा एहिठाम अहाँ समाप्त करबाक आज्ञा दिअ। दोसर दिन दोसर कार्यक्रम में पुनः अहाँ से भेंट हैत। प्रभु यीशु मसीह के नेह अहाँके जिंदगी में बनल रहेक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।